घरमे एक ठोप तेल नहि छै आ कहै छियै तऽ सुनै छै। आइयो की करै छियै अहाँ? अरे किछो नहि करै छियै। आइयो घरमे एक ठोप तेल नहि छै, भुकि रहल छी अहाँ, कोनो सुनवाइए नहि करै छी। कथी भेलै? घरमे एक नती तेल नहि छै, की बनेबै खेनाइ से? बगैर तेलक केना बनेबै खेनाइ? ये अखने तऽ 5 किलो तेल आनि कऽ देने छलहुँ हँ, हैं? ओ आइयो तेल खतम कऽ 5 देलियै। किलो तेल अहाँके कते दिन भऽ गेल? एक महीना भऽ गेल। वाह। नहि, एक महीना तऽ 25 दिन तऽ भइए गेल। ये हमरे सिखा रहल छी, हमरे सिखा रहल छी। जोड़ कऽ लाबै छी हम, खरीद कऽ लाबै छी हम, पैसा दै छियै हम, आ हमरे अहाँ बता रहल छी जे एक महीना भऽ तऽ की गेलै। केलियै हम, पी लेलियै? 22 दिन भेल यऽ, 22 दिनमे हम 5 लीटर तेल खतम कऽ देलियै ने। तऽ जे खतम भेलै अहूँ खेलियै, हमहूँ खेलियै, हम अकेले पी कऽ नहि गेलियै तऽ ओकर नैहर तऽ नहि भेज देलियै। कोनो भी काम अहाँके कहै छै तऽ पता नहि कोन खैनी छियै कि फेकनी छियै। हँ, अहाँ खैनिये छियै, बुझलियै ने? खैनिये। 20 बेर के हम भी काम अकेले छियै, खाइ छियै ने। तेलसँ अहाँ तऽ सब्जी खेबे नहि नहि करै बनै छै, छियै। बुझलियै कथीसँ ने? बनै छै? पानिसँ? पानिसँ सब्जी बनै छै? पानिसँ तऽ बनायत सब्जी? मुँह लगाबऽ लगू आब। कोनो मुँह बात लगाबऽ यदि लागू। कहै छी तऽ सीखियौ बात के, बुझलियै हँ, ने? हमरा नहि सीखैके यऽ, अहाँ अपन सिखनाइ ने अपने पास हँ, राखू। तऽ अपन कैला बुझि अपने सीखब? पास। कैला सीखब? जहन हमरा खेबे करब तऽ कैला सिखबै बात के? हँ, ला छै एगो छोड़ि दियौ, नहि आनू घरमे किछो, ठीक छै ने? झूठे हम एतेक अथी करैत रहबै। आ ये फालतू मोस हमरा नहि करै। एते जे घासे घासे जे छियै, बुझलियै ने? तऽ की करी, घसी नहि? हँ, नहि साफ करी, गन्दे पहिरी जे लोक छी छी दूर छी दूर छी करत। ये एकटा बात बताउ, अहाँ घरे मे रहै छियै आ देखै छियै तैयो जे छै रगड़ै घर एते जे रगड़ै जे छियै, हल्को सा सरफ दऽ के एकरा अखाड़ि देबै से नहि हैत? देखियौ तऽ एना हेतै कि केना हेतै? देखियौ तऽ कते गन्दा छै, ओना तऽ केना भऽ जेतै हल्के सरफसँ? गै मौगिया गै। मौगिया, कोनो भी काम का पता नहीं केहन कंजूस इंसान हमर अथी भेल, पल्ला पड़ल से। केहन कंजूस इंसान हमर बियाह भेल, एहन इंसान हम आइ तक नहि देखने रहियै दुनिया मे। गै, एक एक पाइ केना अबै छै ने से हम बुझै छियै, बुझलियै? बड़ ओ पाइ सब बचबै मर्द वला छौ बुझै ने। छै। तू सब मौगी सब की जाने गेलही? हैं? तू की जाने गेलही गे? नहि, मौगी सब तऽ अथी केने रहै छै, फेकने जाइ छै, लुटेने फिरै छै। लुटेने। देखै नहि छै कते लुटा देलियै, कते फेक देलियै से? हँ, ढूसि लऽ, ढूसि ढूसि लऽ। लऽ, ढूसि लोक घर लग देखै छै, कतऽ होटल लऽ जाइ छै खाय लए, कतऽ घुमाबै लए लऽ जाइ छै, जे मोन होइ छै पिज्जा बर्गर पता नहि की की ओ, खुआबै छै। आ हम ने तऽ आइ तक देखनैहो नहि छियै केहन होइ छै, नहि होइ हँ छै। तऽ नीक बात, नीक बात, बुझलियै? 500 के पिज्जा बर्गर खेबै, होटल मे जेबै, ऐसा बढ़िया जे छै सौ हँ, 50। नीक बात नहि, अहाँ कंजूस छी एक नम्बरके, ठीक छै ने? लोक जे अरे। खाइ छै सएह साथे जाइ छै। कंजूस- आओर किछो नहि साथे जाइ छै। कंजूस नहि छियै, पैसा बचबै छियै। अहाँ की जाने गेलियै? पैसा बचा कऽ की करबै? लऽ जेबै संगे? कोनो महलो अटारी तऽ नहि बनेने छी, पैसा बचबै काल्हि छियै। अहाँके धिया पुता, अपन सबके धिया पुता हेतै तऽ पूछतै ने, हैं? जहिया बाबू धिया की पुता केलक? हेतै, अपना किस्मत से सब होइ छै, ठीक छै ने? लेकिन अहाँ सनक लोक ने आइ तक नहि देखने रहियै कतौ दुनियामे। ओ, हमरे सिखबै छियै? तहन हमरे की? सिखबै छियै? अहाँ एतेक भाषण नहि दिअ, ठीक छै ने? तेल अनबै कि नहि अनबै? तेल आब अखन नहि लेबै, बुझलियै ने? बुझलियै तऽ ने? नहि खाउ, छोड़ि दियौ। आब देखू, नहि खाउ, देखो छोड़ की दियौ। तऽ तहन केना कऽ हम देब बगैर तेलके खेनाइ बना कऽ? देखू। हँ, अथियो नहि छै, चाय पत्ती सेहो नहि छै एको चुटकी घरमे। आब देखू ये, किछो ये घरमे? किछो ये घरमे? किछो नहि यऽ, बज्जर खसि पड़लै हँ, घरमे। तऽ आब एहि छै बेरसँ हम ठनका गिर गेलै। अब एहि बेरसँ रूल बना दै छी हम, बुझलियै ने? जे हम लबै छी, एक महीनासँ पहिले खतम भऽ गेल ने तऽ अहाँ नैहर हँ, तऽ आइ तहन इहो कऽ लिअ, एहि महीनासँ अहाँ रूल बना लिअ, ठीक छै ने, जे अपनेसँ बनाउ, अपनेसँ खर्चा करू। प्रणाम करै छी अहाँके सामान कर, अहाँके, अहाँ एहन कंजूस लोक हम प्रणाम करै छी 10 बेरके, ठीक छै? हमरा तऽ नहि हैत। मतलब हम खाना बनबियौ? हँ, तऽ तहन हम की? सामान लऽ कऽ तहन देखियौ चला कऽ जे कतेक दिन चलै छै से। हम कोनो अकेले खाए नहि जाइ छियै, फाँकि नहि जाइ छियै, ककरो दऽ नहि दै छियै। एकरा हम केना समझबियै, केना? केना देखै समझियै? नहि छियै केना समाजके? समझबियै? देखै नहि समाजके की छियै? देखबै? हैं? हँ, समाजके की देखबै? कोनो ई तऽ नहि करै छै जे हम फेक दै छियै, पेटेमे खाइ छियै ने यौ। आ तखन से अहाँके एतेक भारी लागि रहल यऽ हमर पेट एगो, तऽ छोड़ि दियौ, नहि करू। छोड़ दियौ, छोड़ दियौ। देखू, बहसबाजी नहि करू, बहसबाजी। बुझलियै? बहसबाजी। आब जे एहन देखै छियै, हमरा बहिन सबके घर वाला कतेक नीक मिललै जे जे कहै छै से एक बेर करै छै। एगो हमरे कपारमे छलै एहन अथी बतायल। ओ, तऽ बहिन सब वाला परतर करै छै ने? हँ, तऽ बहिन सब करब वाला परतर नहि करै छै। करब नहि तऽ कहियो हेबो नहि करतौ हमर बहिनो सब वाला पड़तौ तोरा ओ, पर। गे ठीक छै ने? नहि बुझै छौ, तोरा बहिन के घर वाला सब वाला बात नहि बुझै छौ? हँ, हैं? बड़ बुझै कर्जा छौ। में रहै छौ आ नीक नुकुत खाइ छौ, नहि हँ। बुझै छियौ? कर्जा मे रहै छै, तू ही दलही ने कर्जा, ताहि दुआरे गे, तू ही दलही ने हमहूँ कर्जा। एहि समाज के छी, हँ, बुझलियै इएह ने? समाज हम नहि के बुझै छी। छियै के कते पानि में छै। के कते हैं? पानि मे छै। आब सुन, ड्रामा हम किछु नहि ड्रामा हम नहि करै छी, ठीक छै ने? ड्रामा अहाँ कऽ रहल छी। ई जे सिंह जकाँ जे उतरल लगै जे छै, मारऽ लगै सिंह छै। जकाँ। हैं? देख, ड्रामा नहि चाहै छियौ। आब एहिमे जे छै अखाड़ि ले, सरफो देलियै, साबुनो लगेबही, हैं? आ यौ, तऽ सरफ देलियै, कनि कनि साबुन नहि मारबै तऽ केना कपड़ा साफ हेतै? नाटक नहि कऽ रहल छै? बजाबियौ ने दूगो लोकके। हँ, कहिया दूगो लोक कम बजा कऽ थूक फेकतो तोरा। ककरा पर थूक फेकतै? तोरा- अहाँ पर थूक तोरा फेकतै, देह पर ठीक छै ने? फेकतौ। अहाँ ऊपर, हमरा पर केओ घर वाला कते जे पेड़ घर वाला एहन ककरो नहि रहै छै हथकट्टा, ठीक छै लेल हाथ कपैत रहैया काटैत रहैया से छोड़ि दियौ ठीक ले छै ने लगो अब काल्हि भने जे लबिहे अपने सामान लऽ कऽ अबिहे आ पैसा लाबे तकर बाद लऽ कऽ अयबो नहि तऽ कतऽ नहि से लऽ पैसा दे जाइ छी कमाइ लेल चोरी करै लेल कतौ पैसा ला पैसा ला तऽ हम बुझै छी। छोड़ि दियौ नहि नहि धोबै कपड़ा लत्ता ठीक छै ने छोड़ि दियौ रह दियौ पड़ल रह दियौ नहि तऽ सड़ि जेतै सड़ि जेतै ओ कपड़ा ठीक छै ने अच्छा। अहाँके जब एतेक दाँती लागैया तऽ अहाँ राखू अपन सड़ि जेतै ई नहि कहै छै ई मौगिया जे छै सड़ि खराब भऽ जेतै फेर नबका आत गे हमरे सिखबै कते नबका आनि कऽ हमरे दऽ दै छै सिखबै देखै छियै महीने महीने एगो सूटर के हम 4 साल 5 साल से घीच रहल छी। जहिया मुर्गा मीट लाबै छियै हाँ, तहिये तेल ड्रामा हम नहि कर रहल छी, ठीक छै ने? घरवला के खा ले। की भेलै, की भेलै भौजी? कहाँ किछु भेलै? ए भौजी, कनि तेल दियौ तऽ मुर्गा आनलियै ने, तेले सटि गेलै। यौ तेल बौआ, आनलियै। तेल अहाँ की अहाँ एखन एलहुँ हँ, ठीक छै ने? एक तऽ कहै छै पाकल पर मे निमक छीटै के लेल। मुर्गा लऽ के एली हँ, मुर्गा 200 के 300 के लऽ के अबै छी तऽ तेल नहि लऽ के 220 रुपए किलो देलकै भैया, बुझल? 1.5 किलो आनलियै। अच्छा, मुर्गा जब लऽ कऽ अबै छी हाँ। तऽ तेल नहि लाबि सकै छी हैं? कि तो पैंचे कहाँ पैंचे तेल हमरा घर से तऽ जीरा ओकरा घर से मसाला ओकरा घर से लै छी पैंचा हैं? पैंचा कहियो वाला देबै बात। लिहे हमरा सबके। कथी देबै? कोई ककरो अगना घर जाए तऽ कनि दऽ दे। नहि छै तेल, बुझलहुँ? ओएह लेल तऽ कहलियै हँ, तखन देखै आ छी देखियौ कते। आ भौजी, अहाँ काल्हि हमरा बहुते तेल देने, परसू देने रहियै। तऽ दाने रहूँ तऽ खतम भऽ गेल। ओ तेल तऽ सठि गेलै। आइ अहाँके एक पुआ तक तेल देने रहूँ। अरे हमरो घरवाली बड की कहू खर्चा कऽ दे। हँ गे, की भेलै? मतलब इएह काज सब तू करै छी ने? अयो नहि दैतियै, ठीक छै ने? लेकिन कहके लोहिया नहि चढ़ा लिअ हमरा दैतियै, फोरन नहि पकबै दैतियै। लेल। हमहूँ तऽ कहियै 5 किलो तेल जे छै हाँ। ई 22 दिन में 25 दिन में ओ केना खतम भैया भऽ जाइ जरूरी छै? पड़ि जाए हमरो आयत जेना एक तेल तऽ मांगलहुँ तऽ नहि, दऽ एक देबऽ। बात दऽ दे। कहू। नहि हमरा आँय? ला 1 किलो तेल। आँच पाँच लोक दै नहि छै आस पड़ोस मे रहि कऽ? हाँ? ओ कोई ककरो से मांगि ले, बुझला? हाँ तऽ की ठीक भऽ जाइ? तऽ ठीक छै। आँय? तऽ रोज तोरा घर मंगाबै छियौ तऽ नीक लगतौ हैं? तऽ रोज रोज आबै छियै? रोज आबै छियै, रोज भौजी आबै। रोज एलियै कहियो? अगर मौगी तऽ 250-250 ग्राम के तेल दऽ दै छी हैं, किछु पता चलै छौ? तऽ एक बात हम कहू, पड़ोस मे रहै छी, हम ओकर पैसा रखने छियै 1000 रुपैआ, ओहि दिन पैंच लेलियै। आ गए आइ कतेक दिन भऽ गेलै? ओ 2 महीना भैया। भऽ गेलै, एखन तक नहि है, देलियै। तऽ पैंचा हमर हाँ? तेल दही पैंच एहिके मतलब तू सर्फो साबुन सब दैत हेबी सबके आब गे? देख, आब देख। आब हम है? सब चीज अथी कऽ आब दिअ आब हमरा, हमरे ने ठीक छै फंसा ने? दिअ, हमरे ने कहै छै कि तेलो साबुन आ सर्फो देत होतै। तेल ओहि दिन लऽ गेली बाप। अरे चोर जे छै धर्रे पर पकड़ा गेलै ने, बुझले? तऽ आब जे छै हिसाब नहि देल तऽ करतौ। तोरा तोरा मन हम चोर ने जाबै छियै आँय? देख, ड्रामा नहि कर। जे हमर तेल लऽ कऽ गेल छलै हाँ। से तेल लऽ कऽ आ जे सर्फ साबुन लऽ कऽ आब गेल छलै देख। सेहो लऽ कऽ आबै। एक तऽ हम लै लए एलियै हन आ उल्टे हम दिअ कहाँ से रे? छोड़ के ना दिए गए, छोड़ के ना दिए गए हैं? ए भौजी, केना- केहन भैया है ये? केना कऽ आँय? पैसा जोड़ै छियै? अहाँके मुँह ठुर के हन आकर मुँह ठोर के हन। जाउ, नहि छै एखन तमसायल छै, बुझलहुँ? ए, एखन तमसायल हमरा छै। संग भेलै हँ, जाइ छै बुझलहुँ? तोरा घर। आइ मनसा के नहि देख रहै छै मनसा, ई मनसा के अथी से हाँ। रस्ता पर रहब ने, हमरा केओ उल्टियो नहि मारत, मरियो जायब तैयो। सहिए में कोई ठीक छै नहि ने? देखत, जेहन मुँह ई ठोर मनसा है। अपने आइ के पहिने निमन। हौ, एक बात बताबऽ। नहीं, पूजा करियौ कालू जी एलखिन ये तेल दऽ दियौ, तेल दऽ दियौ तब तो हम पूजा देखियौ, करबै। देखियौ तब हम पूजा कनी। करबै। पूजा वाला बात भेलै, पूजा वाला बात भेलै, के ककरा से नहि मांगे हो। है, चलो हमरा ओतऽ खाइए लिहऽ मुर्गा बनतै, एहिमे कोई बात भेलै? अरे खाइए लिहऽ। हाँ। एहन नहि होइ छै जे कहियो कभार के दऽ अबियै हैं, तू तऽ हमेशा खाइत रहै छै। ई कटोरी से भरि के दऽ जेबै, आर कोनो बात लौ। अरे नहि छै तेल, कम तेल रहै छै, छै तऽ एहन नहि कतऽ देब से ने। देतै तेल? कोन चीज मांगै छी तऽ नहि दै छै। ए, देख, अभी पिछला- कहियो ने कि मांगे आयल 2-3 दिन पर तऽ नहि। माँ के केना कही, जखन हाँ। माँ कहियो लात करतौ ने तखन। से तऽ लाथ नहि करै छै, हमरा पता है। नहि छै तखन हम कतऽ से दिअ? एखन उएह दुआरे लड़ाइ भऽ रहल यऽ। ओकरा कही जे पिछला बेर जे तेल लऽ कऽ गेल रहै आ सर्फ साबुन देबी जेबी देने हेबी से कहि देबऽ लेल। है, सरफ साबुन के लेलकै रौ? झूठ बड़ा बात कर छ है। तेल लऽ गेलियै हन या हम कहै छियै कि तेल लऽ गेलियै पहिले तऽ सरफ साबुन। धीरे बाजे, बुझला ने? ड्रामा नहि कर, हमरा घर पर आबि कऽ जाइ छै तोरा चलू अंदर मौगी। चलू, हाँ ठीक छै ने? जाइ छै एकरा मौगी के अगना उपरा देबऽ। है, हमरा अगना घर एबो नहि करिया, तोरो अगना घर नहि है, एबो। जेबो तऽ कथी करबी? जाइ छै तोरा मौगी के।